आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके ज्योति बनल रहै। हमर भाई बहिन, हमरा सब एक बेर और परमेश्वरक वचनक संगे उपस्थित छी आर आजुक दिन हमरा सब पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्याय के अध्ययनक करबाक लेल उपस्थित भेलहुँ हैं। तहन हम यीशु मसीह पवित्र नाम में अहूँ के एहि कार्यक्रम में सम्मिलित कर रहल छी, जाहिसँ हमरा दोनों गोटे मिलकर परमेश्वरक वचनक अध्ययन खूब गंभीरता के साथ, खूब प्रेमक साथ करब। एहि अध्याय में साधु पॉल हमरा सभक और एक प्रकारक चंदाक विषय में देखा रहल छथि बा अध्ययन करा रहल छथि जे चीज वस्त्रक करनाइ अर्थात जौर करनाइ सँ छल। आ सर्वप्रथम साधु पॉल प्रभुक गरीब सेवकक हेतु चंदा जौर करबाक विषय में कहैत छथिन। ओ संत सभक जे यरूशलेम में छलाह हुनका हेतु। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि किनका लेल ओ चंदा जोर करबाक लेल बाजि रहल छथि। यरूशलेमक लोक अर्थात जे सब जेरूशलेम में रहि कऽ परमेश्वरक सेवा करैत छलखिन हुनके लेल। आ एहि बातक ओ दोसर बातक ऊपर कहैत छथिन आ तथ्यक दऽ कऽ वार्तालाप आगाँ बढ़ाबैत छथिन। मुदा साधु पॉल एहि बातसँ बड हर्षित होइत छथि, किएक तऽ ओ पहिने परमेश्वरक दासक सताबैवला छलाह, आब ओ परमेश्वरक दासक मदद करऽवला लोक बनि गेल छथि आ कुरिन्थक कलीसियाक लोक हुनका लेल अर्थात जे केओ यरूशलेम में रहि कऽ परमेश्वरक सेवा कऽ रहल छथि हुनका लेल चंदा जौर करैक आ चीज वस्त्रक जौर कऽ कऽ हुनका ओतऽ पठाबऽवला रहथि। कारण की रहैक कि साधु पॉल ओतऽ जबैया छलखिन बा ओ और केकरो द्वारा ओहि सबटा वस्तुके यरूशलेम पठाबऽवला छलाह। यैह दूटा बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। प्रार्थना करनाइ प्रभुक संगे संगतिके मजबूत करनाइसँ बतायल गेल अछि। प्रार्थनाके विषयमे साधु पॉल जी कहैत छथि कि जे केओ प्रभुसँ प्रार्थना करैत छथि एकर मतलब इएह भेलैक कि ओ मनुख प्रभुक संगे कथा करैत छथिन। सप्ताहक पहिल रोज अहाँमे सँ प्रत्येक अपन आदमीक अनुसार किछु अपना लग बचा कऽ राखैक, जाहिसँ हमरा अयलाक बाद ओ चन्दा कऽ सकैक। एहि तरहक बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर दोसर पदक देखियौक। हमरा संगे अहूँ देखियौक, हम अहाँक लेल पढ़ि रहलहुँ हेँ। सप्ताहक पहिल रोज अहाँमे सँ प्रत्येक अपन आमदनीक अनुसार किछु अपन लग बचा कऽ राखैक, जाहिसँ हमरा अयला पर ओ चन्दा नहि कऽ पड़ैक। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक काज कऽ रहल छी तकरा अहाँ क्रमबद्ध रूपमे कऽ रहलहुँ हेँ, जाहिसँ अहाँक मनमे परमेश्वरक प्रति श्रद्धा आओर बढ़ि जायत। एहिठाम साधु पॉल जाहि बातक बता रहल छथि ओ कतेक गुणगारी थिक तकरा अहाँ एहिठाम देख रहल छी। अहाँ सप्ताहक पहिल रोज प्रार्थना करबा पर वा आराधना करबाक लेल जे उपस्थित भेलहुँ हेँ तकरा लेल एहिठाम बतायल गेल अछि। साधु पॉल कहैत छथि कि अहाँ जोर दऽ कऽ प्रार्थना करू। जहन अहाँ अपन कलीसियामे उपस्थित भेल छी अपन लोकक लेल प्रार्थना करियौक, अपन लोकसँ कहियौक कि अहाँ सब प्रभुक संगे बनल रहू। जँ अहाँक जमा राशि किछु कहैत अछि कि अहाँ प्रभुके दियै तऽ अहाँ जरूर दियौक। एहिमे कोनो तरहक कोताही नहि बरतियौक वा कंजूसी नहि करियौक। कलीसियाके तमाम लोग जँ एहि बातक बुझैत छथि तऽ हम इएह कहब कि अहाँ परमेश्वरक संगतिमे बढ़नाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ, अर्थात मसीहके संगतिमे अहाँ आबि गेल छी आर अहाँक संगति जे मसीह संगे छल से मजबूत भऽ गेल अछि। एहि बातक साधु पॉल एहिठाम कुरिन्थियोक कलीसियाके बता रहल छथि। जँ हमरा सब परमेश्वरक संगे एहि तरहक बातक सीखैत छी, एहि तरहक बातक जानैत छी वा एहि तरह चलैत छी, तकर मतलब इएह भेल कि हमरा सब परमेश्वरक संगे संगति रखनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। जे केओ एहि बातक नहि बुझैत छथि, मुदा जिनका जिनगीमे एहि तरहक अवसर नहि भेटल छनि, तऽ आजुक दिन हुनका सभक जिनगीमे महान अवसर छनि। अहाँके लेल पवित्र पोथी खोलल जा रहल अछि, अहाँके लेल पवित्र पोथी पढ़ल जा रहल अछि, अहाँ एहि बातक सीख सकैत छी। मुदा एहि दर्शनक ऊपर जँ अहाँ वार्ता करबाक हेतु चाहैत छी तऽ पवित्र पोथीक संगे अहाँ रहू आर एहि बातक सीखियौक। उदाहरणक स्वरूप हमरा लोकनि लऽ सकैत छी कि मानि लियौ अहाँके कमाइ बड्ड कम अछि, मुदा एहिके बादो अहाँके मोनमे ई इच्छा अछि कि हम प्रभुके किछु देबनि वा प्रभुक लोकक लेल किछु करबनि, तऽ अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक साधु पॉल एहिठाम तथ्य विहीन भऽ कऽ नहि, मुदा तथ्यके पारिमार्जित कऽ कऽ बता रहल छथि। एहिठाम दर्शायल गेल अछि जे अहाँ वचनक अनुसार प्रभुके दऽ सकलहुँ हेँ। एहिठाम बतायल गेल अछि कि जे वचन प्रभुक दिससँ अहाँके लग पहुँचल अछि, अहाँ प्रभुक लेल किछु कऽ सकैत छी। हमर भाय बहिन, अपन निजी सम्पत्तिमे सँ अपन जतेक बातक अहाँ जौर कऽ कऽ राखने छियैक, तकरा अहाँ नियोजित कऽ कऽ परमेश्वरक सेवार्थ दऽ सकलहुँ हेँ। आ तकरा बाद कुरिन्थक कलीसियाक साधु पॉल एहि विषयक ऊपर शिक्षा दऽ रहल छथि। ओ बता रहल छथिन कि जँ अहाँ प्रभुक संगे छी आ जँ अहाँक विश्वास प्रभुक संगे बढ़ि गेल अछि, तऽ अहाँ प्रभुक लेल दऽ सकैत छी। ओहि चन्दाक विषयमे जे पवित्र लोकक लेल कयल जाइत अछि, ओहि तरहक आज्ञा हम गलतियोमे कलीसियाके देने छलहुँ हेँ, ओहि तरह अहूँके दऽ रहलहुँ हेँ। एहि बातक साधु पॉल एहिठाम एक पदमे कहैत छथि। हमर इच्छा अछि कि अहाँ पवित्र शास्त्र खोलि कऽ देखियौ, बाइबिलक 16 अध्यायके एक पद जँ अहाँ पढ़ि कऽ देखबै तऽ ई बात अहूँके स्पष्ट भऽ जायत वा एहि बातक सत्यापन अहूँ कऽ सकैत छी। पौलुस एहि अध्यायक आरम्भमे चन्दा लेबाक हिसाबक ऊपर कथा करैत छथि। ओ एहि बातक आरम्भ प्रभु यीशु मसीहक पुनरुत्थानक और मृत्युके लोकक पुनरुत्थानक बाद कऽ रहल छथि। हमरा लोकनि पछिला दिन जे अध्ययन कयने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहक पुनरुत्थान आर मुअल लोकक पुनरुत्थान, एहि दोनो विषयक ऊपर हमरा लोकनि बड गम्भीर चर्चा कयने छलहुँ हेँ। हमरा विश्वास अछि कि अहाँके एखनो स्मरण होइत कि हमरा सब कोना कोई बातक नीक रीतिसँ सीखने छलहुँ। आजुक दिन विशेष कऽ कऽ हमरा लोकनि सीख रहल छी कि जँ प्रभु अहाँके किछु देने छथि तऽ अहूँ प्रभुक लेल दऽ सकलहुँ हेँ। अब अहाँक लग आशा होइत जे अहाँ जीवित रहब आर प्रभुके महिमामे अपन कथाके बताबैत रहब। किछु पवित्र लोग कहत, अहाँ कतऽ चन्दा उघारलहुँ हेँ? अहाँ किएक चन्दा उघा रहल छी? एकर की अर्थ अछि? एहिमे अहाँ कोन बातक देखैत छियै? एहिसँ अहाँके की फायदा भऽ रहल अछि? तरह तरहके प्रश्न अहाँके पूछल जायत। हमर भाय बहिन, जे केओ चन्दा उघाबैत अछि हुनका एहि बातक हिसाब किताब राखऽ पड़तनि, जाहिसँ कलीसियाक मोनमे ई बात नहि उभरि कऽ आबैक कि जे मनुख चन्दा कऽ रहल छथि ओ चन्दाके दुरुपयोग सेहो कऽ सकैत छथि। किएक तऽ पाइ कौड़ीक मामलामे हमरा लोकनि मनुख छी आ ई बात हमरा सभक मोनमे आबैत अछि। आ जहन हम आयब तहन जिनका अहाँ चाहब हुनके नामसँ चिट्ठी दऽ कऽ बता देब जे अहाँक दान यरूशलेम पहुँच गेल अछि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि अहाँ जिनका कहबै जे ओ जेरूशलेम जा कऽ एहि दानके पहुँचा देक, तऽ हुनके नामसँ अहाँ चिट्ठी दऽ देबैक आ ओ ओतऽ जा कऽ दानके पहुँचा देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक काज साधु पॉल कहैत छथि कि क्रमबद्ध रूपे आ नियमानुसार कयल जायत तऽ बड नीक रहतिक, जाहिसँ केकरो मनमे कोनो तरहक शंका उभरि कऽ नहि आबतिक। एहिठाम साधु पॉल जे अहाँक शिक्षा दैत छथि वा हमरा शिक्षा दैत छथि ओ ई थिक कि जँ केओ वा केकरो सम्पत्ति अहाँक लग अछि तऽ तकर पूर्ण हिसाब किताब देनाइ अहाँक बड़ जरूरी अछि। आर जँ हमर गेनाइ आवश्यक भेल तऽ सेहो हमरा संगे जायत। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। आउ एहि पदक अहूँ हमरा संगे देखियौक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, हम पढ़ि रहल छी, अहाँ ध्यान दऽ कऽ सुनियौक। और जँ हमर गेनाइ आवश्यक भेल तऽ सेहो हमरा संगे जायत। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि जँ हमर गेनाइ ओतऽ आवश्यक भऽ जेतैक तऽ हम ओतऽ जा सकैत छी। पौलुस एक संगठन वा एकटा संगठनात्मक दृष्टिकोणसँ एहिठाम एहि बातक इशारा कऽ रहल छथि कि जँ हमरा सब कोनो काजक संगठनक साथ करबैक तऽ ई काज भऽ सकैछ। आर जतेक बातक जरूरत हमरा सभक थिक ओहि सबटा बातक हमरा लोकनि कऽ सकलहुँ हेँ। कुरिन्थक कलीसियाके कऽ देने रहैक। तहन एहिसँ की होइत जे दानक विषयमे 1 से बेसी लोक एहि बातक जानकारी राखैत छथि आर कलीसियाक लोकक सन्मुखमे दानक विषयमे पारदर्शित सेहो कयने रहथि। ई बड खतरनाक बात छल, किएक तऽ जँ अहाँ कोनो बातक खूब नीक रीतिसँ अपन लोकके नहि बताबैत छी। हमरा सभक एहन स्वभाव अछि कि बहुत बेर हमरा सब जे बातक सार्वजनिक करबाक अछि हमरा लोकनि नहि करैत छी आ अनेरे चुप रहैत छी, तऽ एहिसँ घाटा भऽ जाइत अछि। लोक अहाँके ऊपर अंगुरी उठाबत, कहत कि देखियौ ई आदमी तऽ एहन अछि कि हमरा सबसँ चन्दा लऽ गेल, मुदा चन्दाके ई सब की कयलथि कोनो हिसाब किताब नहि देलखिन। हमर भाय बहिन, जहन केओ अहाँके चन्दा स्वरूप किछु दऽ रहल छथि परमेश्वरक काजक लेल, तऽ अहाँके लेल ई जरूरी भऽ जाइत अछि कि अहाँ एहि बातक बता दियौक लोकक, जाहिसँ अहाँके ऊपर कोनो तरहक प्रश्न चिन्ह नहि लागैक। कलीसियाक दान जँ कोनो एक आदमी हिसाब किताब राखत तऽ हुनको लोकक शंका नहि रहतैक, किएक तऽ ओ आदमी रोज अपन हिसाब किताब बता देतैक जे कलीसियामे कतेक दान अयलैक आ कतेक दानक खर्चा भेलैक आ अखन कतेक बचल अछि। एहिठाम दानक विषयमे साधु पॉल कहैत छथि जे संगठनात्मक दृष्टिकोणसँ समाजक लेल, परिवारक लेल बड फायदेमंद थिक। एक गोटे कहलनि कि यौ ई सब पढ़लासँ हमरा की फायदा आ बा ई सब जानलासँ हमरा की फायदा। परमेश्वरक वचन एहिठाम कहैत अछि कि जँ अहाँ हिसाब किताब करनाइ सीख गेलहुँ हेँ तऽ अहाँक परिवारक लेल बड नीक होइत, विशेष कऽ कऽ अहाँके लेल अपन परिवारक सन्मुखमे बता सकलहुँ हेँ कि हमर हिसाब किताब बड साफ सुथरा अछि। जँ अहाँ एहि रीतिसँ काज कऽ रहल छी तहन बड नीक अछि। ई नहि कि अहाँ मसीही थिकहुँ आ अहाँक ऊपर लोक विश्वास करैत अछि तऽ अहाँ जेना मोनमे आबे तेना करियैक, ई बात उचित नहि लागैत अछि। परमेश्वर अहाँके आशीष देने छथि, तहन परमेश्वरक आशीषक अहाँ दुरुपयोग नहि करियौक। अहाँ बुझि रहल छी जे हम की बाजि रहलहुँ हेँ। परमेश्वर जे आशीष अहाँके देने छथि तकर अहाँ दुरुपयोग नहि करियौक। लोक जहन अहाँके अधिकार देने छथि कि अहाँ चन्दा उघा सकैत छी, तऽ अहाँ इएह बुझियौ कि अधिकार अहाँके परमेश्वरक दिससँ भेटल अछि आ एहि अधिकारक ऊपर अहाँके रहनाइ जरूरी थिक। लैव्य व्यवस्थाक पोथीमे एहि बातक ऊपर बड़ चर्चा कयल गेल अछि। ओतऽ हमरा लोकनि देखैत छी कि दशमांशक सम्बन्धमे बतायल गेल अछि। पवित्र पोथी बाइबिलमे ई बतायल गेल अछि कि अहाँके कमाइमे सँ अहाँ अपन दशमांश परमेश्वरक लेल दियौक, जाहिसँ परमेश्वरक काज करऽवला लोक जे सब छथि हुनक काम चलनि वा हुनक काज रहनि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि जँ अपन कमाइक दशमांश परमेश्वरक लेल नहि देबैक तऽ प्रभुक काज कोनाक बढ़तैक। एहि रीतिसँ साधु पॉल एहिठाम बता रहल छथि वा पवित्र पोथी बता रहल अछि जे हमरा सभक अपन कमाइमे सँ परमेश्वरक देबाक अछि, किएक तऽ जे कमाइ हमरा सभक लग अछि ओ परमेश्वरेक दिससँ अछि, कोनो अपना दिससँ नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सब ओहि कालमे दैत रहथि जाहि कालमे नवा निमकके प्रादुर्भाव नहि भेल रहैक, अर्थात जाहि कालमे यीशु मसीहके मनुख जातिके रूपमे अवतरण नहि भेल रहनि। ओहू कालमे लोक परमेश्वरक काजक लेल चन्दा दैत रहथि, चन्दा उघाबैत रहथि आ विशेष कऽ कऽ दशमांश सभक देबाक रहनि। एहि तरह एहि तरहक संस्कार साधु पॉल जे नवीन पीढ़ीक लोक छथि, जे नव पीढ़ीके लोक छथि, हुनको दिअ चाहैत छथि कि अहाँ अपन कमाइके दशमांश परमेश्वरक काजक लेल दियौक। आब ई अहाँके ऊपर अछि कि अहाँ ओतहि कमाइके कोना दैत छी। हमर भाय बहिन, अहाँके कमाइ कतेक अछि एहि बातक हिसाब किताब अहाँ जानैत छी। अहाँके कलिसियाके भाय बहिन एहि बातक नहि जानैत छथि जे अहाँ कतेक कमा रहलहुँ हेँ। मुदा हमर विचार इएह थिक आ साधु पौलक विचार सेहो इएह छनि कि अहाँ दशमांशेटा नहि, अहूसँ बढ़ि कऽ परमेश्वरक काजक लेल दऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि देबल करब तहने देबल जायत। जँ अहाँ देबे नहि करबै तऽ अहाँके के देत? एहि तरह एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी जे आलोचनात्मक दृष्टि नहि भेल, मुदा ई कार्यान्वित दृष्टि भेल वा नजरिया भेल, जाहिमे हमरा लोकनि सोचैत छी जे परमेश्वरक काज चलैक आ उचित रीतिसँ चलैक। तथापि मनुख जाति एहि बातक आजुओक सन्दर्भमे खूब उल्लासित भऽ कऽ नहि बुझैत छथि। हमर भाय बहिन, अनुग्रहमे एहि बातक अहाँ देखैत छी, परमेश्वरक अनुग्रहमे जँ अहाँ एहि बातक देखैत छी तहने अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। एहि अध्यायमे व्यक्तिगत अभिव्यक्तिक सेहो बतायल गेल अछि। व्यक्तिगत अभिव्यक्ति की थिक तकरा ऊपर एहिठाम साधु पौल 5 पद आ 6 पदमे बता रहल छथि। और हम मकिदुनिया होइत अहाँक लगमे आयब। ध्यान दियौक, साधु पौल कहैत छथिन कि आर हम मकिदुनियाके होइत अहाँक लगमे आयब, किएक तऽ हमरा मकिदुनिया होइत तऽ जयबाक अछि। मुदा ई सेहो सम्भव अछि जे हम अहीँक ओहिठाम रुकी आर शरद ऋतु अहाँक ओहिठाम काटी, आ तहन जाहि दिस हमरा गेनाइ होइत ओहि दिसक अहाँ हमरा पहुँचा देब। एहिठाम साधु पौल मकिदुनियाक कलिसियाक उदाहरण दऽ रहल छथि। अर्थात मकिदुनियामे जतेक लोग परमेश्वरसँ प्रेम करऽवला छलाह आ जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ नेने रहथि, हुनका लेल ओ बाजि रहल छथिन। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 5 आ 6 पदमे एहि बातक अभिव्यक्तिके एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। अब बात जे हुएक, पौलुस पक्का पक्की नहि जानैत छलाह जे ओतऽ जेबे करता, किएक तऽ हुनका मोनमे कुरैन्थ जेबाक इच्छा तऽ रहनि, मुदा ओहि कालमे ओ मकिदुनियामे छथि आ ओ कहैत छथि कि हमरा ओतऽसँ जेबाक अछि। बा ई बात तऽ जरूर अछि कि पौलुस ओतऽ नहि रहथि, कतऽ तऽ कुरैन्थमे, ओ कतहु दोसर ठाम छलाह। ई नहि बाजि रहल छलाह जे प्रभुक महान प्रेरित साधु पौल एहि बातक लेल बाट नहि जोहैत रहथि। अहाँ एहि बातक शिकायत नहि कऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, जाबे धरि हमरा सब एहि बातक नहि बुझबैक कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत तऽ छथि आ अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी कि नहि, ई दुनू बातक विश्लेषण करनाइ स्पष्ट करैत अछि। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। आब अहाँ की विश्लेषित कऽ के देखबाक अछि कि अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छियनि कि नहि। साधु पौल कतहु एकठाम रुकि कऽ ओतऽ रुकऽवला ओ लोक नहि छलाह, किएक तऽ हुनका मनमे छटपटी रहैत रहनि कि हम कोना कऽ परमेश्वरक वचनक विषयमे लोकक बताबियैक। एहि तरहक हुनक हृदय सैद घड़ी परमेश्वरक सुसमाचार सुनेबाक लेल गरम रहैत रहनि। जेना हमरा लोकनि देखैत छी कि जहन अहाँके हृदयमे किछु बात रहैत अछि तहन अहाँ कोना कऽ दोसराके लेल एहि बातक करैत छियनि। एहिठाम हमर भाय बहिन, साधु पौल बता रहल छथि कि जे केओ विश्वासी छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे बुझने छथि, हुनका एहि बातक बुझनाइ बड जरूरी छनि। अहाँ जँ विश्वासी थिकहुँ हेँ तऽ अहूँके एहि बातक बुझबाक अछि। जँ अहूँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छी तऽ अहूँके एहि बातक विश्लेषित कऽ के देखबाक अछि। आ जँ अहाँ परमेश्वरक महिमाके जानैत छी तकरा अहाँ अहूँ देख कऽ एहि बातक विश्लेषित करबैक कि अहाँ प्रभुक संगे छी कि नहि। साधु पौल विशेष कऽ कऽ एहिठाम एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि। तथापि चिंतन करनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि कि हमरा सब अखन धरि प्रभुक निर्देशनमे अपन अपन जिंदगीके चला रहल छी कि नहि, एकटा बड़ पैघ प्रश्न थिक। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जे केओ यरूशलेममे परमेश्वरक सेवकाईमे छथि, हुनका हेतु हमरा लोकनि चन्ना जौर कऽ रहल छियनि, चीज वस्त्र जौर कऽ रहल छियनि आ ओतऽ हुनका पहुँचाओल जेतनि। एहि बातक ऊपर सेहो विश्वास रखनाइ जरूरी अछि जे हुनका सभक हेतु कोनो निजी बात नहि छनि, मुदा ओ परमेश्वरक काजक लेल देबाक हुनका रहनि। ई एकटा बड महान सच्चाई थिक। जँ अहाँ एहि महान सच्चाईके परमेश्वरक महानताके साथ देखैत छी तहन अहाँ बुझि सकैत छी, आ जँ अहाँ नहि देखबै तऽ एहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ। ओ सभक अगुवाई करैत छलाह एहिमे शक नहि, मुदा जँ अहाँ हुनक अगुवाईके स्वीकार करबाक हेतु तैयार नहि छी तऽ ई आब अहाँक ऊपर अछि। किएक तऽ आब हम अहाँसँ बाटेमे भेँट करब चाहैत छी, मुदा हमरा आशा अछि, जँ प्रभुक इच्छा होइत तँ हम अहाँक संगे किछु काल अवश्येक बितायब। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम सातम पदमे कऽ रहलहुँ हेँ। लिअ, हम अहाँक लेल पढ़ि रहल छी, ध्यान दियौक हमरा दिस। किएक तँ आब हम अहाँसँ वा अहाँक विषयमे भेँट करऽ चाहैत छी, मुदा हमर आशा अछि जे जँ प्रभुक इच्छा होइत तँ हम अहाँक संगे किछु काल अवश्येक बितायब। एहिठाम साधु पॉल हुनका सभक आश्वासन दऽ रहल छनि कि हमरा पूर्ण विश्वास अछि कि किछु काल हम अहाँ सभक संगे बिता सकैत छी। साधु पॉल बाजि रहल छथि जे ओ हमर कुरैन्थमे जयबाक तँ एखन कोनो योजना नहि अछि, मुदा जँ प्रभुक इच्छा होइत, जँ हुनक बुलाहट होइत तँ हमरा अहाँ सभक बीचमे जाय पड़त आर किछु काल धरि अहाँ सभक संगे बिताबऽ पड़त। आब तँ अहाँके स्पष्ट भऽ गेल होयत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ प्रभुक इच्छा अहाँक जिनगीमे बलवती भऽ कऽ आबैत अछि तँ अहाँ परमेश्वरक संगे चलनाइ आरम्भ कऽ सकलहुँ हेँ। आर जँ अहाँक इच्छा बलवती भऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे नहि आबैत अछि तँ अहाँ अनेरे ओहिठाम रुकि जायब। ई सभटा बात परमेश्वरक महिमाक संगे होइत अछि जे हमरा सभक क्रमबद्ध योजना बनाओल गेल अछि। आ दोसर अर्थ होइत अछि प्रभुक इच्छाकेँ पूरा करनाइ आ तकरा हेतु चलनाइ। अर्थात् अहाँक जिनगीक योजना प्रभुक योजनाक अनुसार अछि कि नहि? वा सैत घड़ी अहाँ प्रभुक योजनाक अनुसार चलि रहलहुँ हँ कि नहि? एहि सभटा बातक ऊपर विचार करनाइ जरूरी थिक। अर्थात् साधु पॉलक जतेक चीज वस्त्र ओतऽ पहुँचेबाक रहैक ओ ओतऽ पहुँचा देलनि, अर्थात् जेरूशलेममे आर कोनो मनुखक द्वारा। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉलक हृदयमे परमेश्वरक लोकक लेल कतेक महान आदर रहनि। आ यही तरहक महान आदर अहूँक लेल प्रभु यीशु मसीहके हृदयमे अछि। हमर भाय बहिन, प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, एहि बातक ऊपर अहाँ खूब ध्यान दऽ कऽ विश्वास राखियौक। जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी तऽ अहाँक जिनगीमे परमेश्वरक महान शान्ति आबि जायत। आब हमरा विदा दिअ। आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करब। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह सैद घड़ी अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।